भैया की चलि गेलियै आ गेलियै। बैठ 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 घर नहीं तो हम पहले से बिछौना आर कर के रखलिए। आखिर बहिन के कर छी, हमर बहिन छी ने। बियाह होइ छै तऽ बिहाने भऽ कऽ बिदागरी भऽ जाइ छै। हाँ, अंदर कोई बात नहीं, रख दै छै। ताइ बैठ ना। बिहाने भऽ कऽ बैठ बिदागरी कुर्सी पर। बिहाने भऽ कऽ बिदागरी भऽ जाइ छै। आँय, आ तोहर ससुर घेर कऽ तब तोरा रखने छलौ। घेर के रखने छलै। आइए भौजी, किया नहि कहलियै अहाँ अपना बाबूके जे देखियौ एतऽ हमर सब सारा कर कुटुम्ब, एतऽ मौसी मौसा जते रहै, मामा मामी सब हमर चलि गेलै। कहलकै कि आब ई घेर लेलक कुटुम्ब ओतऽ, तऽ हम आर कए दिन रहब? हमरो कमोटके दिन छै, जाय दिअ हमरा सबके। हमरा बाबू कहलखिन कि जे यहाँ जे मेहमान आबै छथिन ने तऽ नौरतन पुरा के जाइ छथिन, एहे ला बाबू रख लेलखिन। देखी, आब एतऽ आइए चौठारियो हेतै। आँय, पहिले से तरह भोर टोला के लोक सब आबै छलै देखै लए, सुनै लए, कहै कनिया नहि एलै, कनिया नहि एलै, कनिया नहि। कहलै कहाँ बिदागरी केलकै हन कनिया के? एगो हैया हम रहलियै आ एगो माय छै आ सब चलि गेल, केओ नहि छै। गई वहाँ दाय दुनिया के लोग देखे ला आवे, सब कोई कन्या बर तो जाए शादी दिना विदा होके, आ किया नहीं जा दे है, किया नहीं जा दे? पूरा टोला मोहल्ला के लोग, गांव घर के भीड़ लगेने आवे, हमेशा लोग देखते ला आवे छै। तब देखतऽ ने, 4 दिन ससुरारि में रहल हो, आइ चौठारी दिन तो। कामे एकर बाप माय तेहने केलकै तऽ आबक नहि देखेला, हम सब दूसक नहि। तऽ अहीं ने कहतियै हमरा, तऽ अहाँके साथ बाप माय कऽ देलकै शादी, तब हम कथी बोलियै? नया आदमी, अहीं ने कुछ कहतियै। भैया। की? लेकिन जे को बुझाइ छै भाभी बड़ ठेसगर छै, ठसक ठसक देखो कते बजै छै। आँ, हमे आर ससुरारि गेलियै, एक बेर लबज नहि अलगाइए, लेकिन तोहर कनिया देखो ठसक ठसक की बजै। करबी दाय, जुग जमाना ओहने है, तोरा सन के थोड़े सब हो जेतै। अच्छा, कोई बात नहीं हुआ। गई नींद आबे हो दाय, की कहियो, वहाँ सूते तक नहीं लोग सब दै छलो, एन्नी से उछन्नर, एन्नी से उछन्नर। हम सुतै छी के नींद आरो आबे है। आ की सुनो ने। की? सुतै छो? बोल ना। लहाइबो सुनैबो, आइ विध बाध हबै तऽ हेतौ। अइलो हन चौठारी दिन, आइ चौठारी छियै, पहिले से सब चीज तैयारी करू तऽ ने साँझ मे फेर दुनू के सोहाग राति हेतौ। आँ, दू बाद में नहेबै, अभी पूरा दिन बाकी है। एकरा उन्नीस से जेना एखन माथा पानी दर्द से नहीं करै है। चल खा, खेबो पीबो नहीं, खिया देलक साउस भरि पेट। खियाबे पियाबे के छोड़, अब बाद में की घर ने तऽ खेबे पीबे करबे, पहिले सुते तऽ बड़ नींद आबे। भौजियो खेतै पीतै ना? ओकरे खिया दी, उ खेतै तऽ। ओकरे खिया, एना नहि लकर छै हौ। अहाँ बियाह ने के खैबै, हमरे बहुत बड़का पेट है। भूख लागल अहाँ हेतै पहिले भौजी। खा लेबै तब ने हम। अच्छा जो तऽ खाना लेने आ जो। चलो ने, हाथ पैर धोइ। हाँ चल ना, पैर हाथ जाइ छै धो। आब। हम जे है ना दाय, हाँ। कल पर जाके धो लै छै, तू भौजी के धुआ दी हाथ। पानि आर दै छियै भौजी के। हाँ। आब भौजी। हाँ। खाली पानी मुँह घारू ने। ये छोट छी ननैद छी हम, हमरा से की अहाँ मुँह झाँपै छी? आँय, आब कोइ दोसर तेसर एबो नहि करत जे खाइके देत, पानि देत, हमही देब। मुँह घारू। ये फोटो देखने रहिए दोसर कनिया के, बियाह कऽ कऽ लगै छै कहीं दोसर कनिया। हमरा तऽ किछु समझेमे नहि अबै छै। ओ तऽ खूब सुन्दर रहै, एकदमसँ लगै कि जेना मुँहसँ ओकरा मौध चुअै छै। हमरा तऽ किछु नहि समझमे अबैए। पूछै छी हम अपना भाइके। भैया, भैया हो। गई, की होलो दाय? एने आउ। की होलो, की कहै छी? एतऽ बैठो। भैयाके नहि देखलहुँ अहाँ? केना देखबै ओकरा? दोसरा रूम में छलै रखने, हमरा दोसरा रूम में छलै देख रखै छलै, तऽ केना हम देखबै? दुनू आदमी एको एको दिन नहि एकठाम भेल? एको दिन नहि। एगो बात जानै छो? की? जे भौजी के गेलियै हन पानि दै लए, हाँ। तऽ मुँह घारि कऽ देखलियै हन, जे लड़की के फोटो देखैने रहो, हाँ। ओ लड़की नहि छियै ई। गे दाइ, तू ई की बाजि रहली हन? नहि है उ ठीके कहै लड़की। छियै। आय हो, उ लड़की की एक नंबर के रहै, की हेब्बी लगै देखै मे। लड़किए पर ने बियाह भेलै? तऽ। आँय, आ ई देखो के केहन छै। कोनो ओकरा से दान दहेज अपना सब लेली हन? देखो ग ने केहन छ से। ताहि के बदलि लेलकै। मतलब कि बहुत लड़की बदलि। बदलि लेलकै हन? ये देखो ग ने आ तऽ छियै। कनि देखो। बाप रे, एकरा हम को मुगा। आय। देलकै हो भगवान। मैं के आके दै छी मैं। हम कहै छलियै माय के हम नहीं बियाह करब, अभी नहीं करब। देखली ई के कन्ना में की भोगे पड़े है, ई केहन मुँह टेढ़ी से बियाह हमरा कऽ देलकै से नहीं जानी। भोगतल ही मुँह वाली से हमरा किए गाड़ी दै छियै, दुर्दशा करै छियै हमर बाप माय। त केकरा गाड़ी देबै? देखिए ये पुतौ बाप मैना, बाप मैना बदल लेलको लड़की। देखी त केहन सब बियाह होय मुँह टेढ़ी से कऽ देलकनि हन के घर में एक घड़ी नहीं रहतै। एकरा कहीं घर से चल जेतै, जेनाही एहन तेनाही चल जेतै अपन रास्ता अगुआ धऽ पुत लेतै। खाउ का एना कलकै हन, अगुआ ने पुत्रा कलकै हन एना। आ उ बहक पोता तक जब देखलक हमरा लड़की जे हन तेहन त करैते रहे ने गे, जान बुझ के ई एहन से बियाह करा देलकै हन। कारी खट उठा के कऽ देलकै हन गे। कारी नहि छै गे बुढ़िया, तू त बूढ़ भऽ गेलियै। गाय मुँह टेढ़ है हां आ मुँह में जेना बुझाइ यहाँ पर दाग, जेना कोरी के दाग है कि कथी के दाग है। कन हम एकरा नहीं रखबै आब, जे होतै से एकरा हम भगेबे करबै आब। देखियौ आब एके टांग पर हमर भाई नाचै छै जे की करबी पुतौ को। आब की करबी? जा कनको तकरा बोला के ला बोला। बुढ़िया तहिने तोहूँ तऽ तेहने बात कहै छी कि घर में जे आब बेटा सिंदूर दऽ कऽ लेलकै हन, आब जे तू भगेबही एकरा तऽ तोहर इज्जत नहि जैतौ। 4 दिन में चार भैया हो एनिया एनिया कहै छु भैया की कथी के बैठो। अब बौआ की करबह, अब लय अले के त तोहरा के कहे के मतलब कि ओकरा हम से बियाह करिए त की ओकरा हम रखिए, माथा पर बोझ बना के रखिए? हमरा से नहीं होते, हम अपन जान दऽ देबै, फांसी लगा के मर जेबै, मगर हम ओकरा नहीं रखबै। कोई हाल में हम ओकरा रखबै। उ जेनाही एलै हन तेनाही कही चलि जेतै हियाँ से। हौ आब जतऽ से कदम देखी ने, आब एतऽ से कदम उठैतै अपना सबके नाटक करतौ ने। हां जे कहतै है केहन घर खानदान छै, ओकरा घर में नहीं बेटी छै नहीं कहतै। हां आ सब तू एते पर अथी भेल छौ, लेकिन अगुआ के नहीं छोड़बै। आब एकरा बाप के भाई के अगुआ के सबके भंगठी छूटतै एठन, लेकिन लड़की के अब तू जखन एना भगा देबो अखनी लऽ के भगा देबो। केस त केस गे माय, केस फौजदारी त बुझलियै जे लड़ि आ झगड़ि के लोक के होइ छै, लेकिन इज्जत घुरि के अइतौ नहीं नहीं नहीं। ई नाही जेतै तब ने एकरा हियो के लोक एकरा नहिरो के लोक कहतै कि आखिर किया घुरेलकै, तब ने पोल खोलतै जे लड़की बदललकै ताहि दुआरे एकरा वापस कऽ देलकै हन। लड़की के नहीं पसंद तोरा हेतौ ने त लड़की घुरतै, लेकिन एना भगरबो तैसे नहीं। ओकर माय ओकर बाप भाई होतै त केना रखबै ओकरा? हम काल बना के रखबै घर में? काल ई हो नहीं सकै है। ओकरा माय बाप बाप आर के बोलाबा। रुक में हम फोन करै छी अगुआ बम। सुनू ना, हमर my बाप के गलती है ना, हम तो नहीं ना कुछो कैलिए, हाथ बांधा के लैलिए तो हमरा ना भगाओ अहाँ सब। हाँ त गलती केलक अहाँ के my बाप त भोगे पड़त अहाँ के। अहाँ के से कह हम से अहाँ करे के घर में पड़त। नौकरानी बन के जी ले हम, लेकिन हमरा ना भगाओ। हमरा अहाँ एहन नौकरानियो नहीं चाही, की बुझलियै? अहाँ जेनाही एली हन तेनाही चलि जाउ घर अपना बाप my तक। ओकरा माय बाप के बोलेबै तब ना। दाइ तू फोन कर, फोन कर बुआ के, एकरा my बाप के फोन कर। घर में बैठू। हेलो भुकना बोलै छियै? भुकना के भाई बोलै छियै? कतऽ गेलखिन हन ढुकन जी? दियौ तऽ अहाँ जल्दी फोन। हाँ हेलो, हाँ हम तलिया के बहिन बोलै छी शनिचरी। की बात छियै? आइयो अहाँके अपना मनमे प्रति लाज शरम नहि भेल हन? आ इएह सब काज केने फिरै छी अहाँ? आइ हमरा घरमे एगो हमर बाप नहि यऽ ठोसगर, तऽ अहाँ की बुझै छियै जे बुढ़बा अहाँके घरमे जे जे हम करबै से ला ना ओकरा हम बतबै छियै। एक मिनट हमरा बतिया देनी। आइ हमरा घरमे गार्जियन ठोसगर नहि छै तऽ अहाँ तें दुआरे हमरा भाईके गराके फांस बना कऽ भेज देलियै हन। हाँ एकरा पूरा दुनिया में हम ही मिललियै एकरा फांस लगबे ला। कथी अहाँ नहि केलियै? अहाँ लड़की कोन देखलियै आ बियाह करा के कोन लड़की के आनि देलियै हमरा घरमे से कहू? आ रे बहक पता तोरा कीड़ा फड़तौ, बजर गिरतौ रे, टाटी वाला फौती वाला हेजा वाला मरकी वाला सारा दुआरे। आ रे तो तोरा अपना कोख में चारि गो बेटी छौ ने। गाड़ी रे दे ना, नीक दे रहतौ। गाड़ी ओहन के। रे बज्जर गिर जेतौ चारू बेटी पर। रे कोरी पुष्टि वाला दुल्हा नहीं मिलतौ तोरा बेटी के बहक पोता रे। हाँ तू हमरा भाई के गर्दन में फांसी लटका देली रे बहक पोते। तहिले हम बाहर से तोरा हम झटबे तो आती बोले तहिले। ओकरा पहिले एता बोला बोला। दाइ, बोला ओकरा घर पर तब ओकरा बतबै छियै। भैया तू चुप। तोरा हाँ भरलको हमर my भाई जे लड़की तू चिकन देखली रे फोटो, तऽ हमरो हमर भाई फोटो देख देलकै, कहलकै देखी दाइ बढ़िया छौ। हम कहलियै भैया कुछ नहीं लिह तू दहेज तहेज, हमरा भौजी पसंद छ। रे गोंहक पोता तोरा कहलको रहे उठा के आनि दै ले आँय दोसर के। रे नीक नहीं हेतौ, छिछियाइते दिन जेतौ रे हेजा वाला मरकी वाला सरजुआ रे। रे चारू बेटी के बजर गिरतौ रे, रहतौ निपुत रहतौ तोर सब बेटी। बैग पोता फोन कर के फोन करै छी। ओकरे हो दाइ, ओकरे हो कनी नंबर। नहीं तऽ भौजी के गांव से फोन आबै छै, रुक हम करै छी। ओकरो बता, ओकरो बात कर कही। ओ काटि देलकै वहाँ पोता। करतै किया नहि डर से। रुक। हेलो हाँ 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 हम सनिचरी बोलै छी, की बात बोलू? हाय अहाँ लड़की का बाप बोलू आ भाई बोलू आ नाना बोलू दादा बोलू, ऐसा कोन मतलब ये? हाँ आ नाना दादा बोलै छियै तऽ अहाँके आरती उतारो गोर लगाओ। पूजा करही। हाँ अहाँ एते विश्वास घात हमरा साथे केली हन, हमरा पर, पूरा परिवार के साथ कहियो हम सब सोच नहीं सकै छली। आ तेहन कांड अहाँ केली हन हमरा सबके साथ। किया कहली कोन जनम के अहाँके दुश्मनी छलै या? अहाँ बेटी के बियाह नहि होइ छलै से नहि मिलै छलै, बूढ़ा बूढ़ा गेल तऽ हमरे भाई रखने रहियै आ पठा कऽ की नहि भेलै? जाहि बेटी के अहाँ देखा सुनी करलियै ओहि बेटी से किया बियाह करेलियै? आ जै कहिया कतऽ के बेटी के पठा के रखने रहियै, हमरा भाई के ओहि भांति बच्चा के गरा में के बान्हि देलियै हना से। बुढ़िया कनी आ एक बूढ़ तऽ बूढ़ है आ एक मुँह टेढ़ है कन। नहीं चलत बा न तऽ अहाँ एतऽ आउ आ लऽ जाउ अपना बेटी के विदागरी करा कऽ, बुझलियै? आ नहि तऽ हमरा घर में रहत तऽ सुनि लिअ कान खोलि कऽ, जिंदगी में जहाँ के बेटी चाहे जे हम महारानी बनी से चलऽ नहि कहियो देब। नहि। नौकरानी बनि कऽ रहत हमरा my के पैर तरी में रहत, हमरा भाई के पैर तर में। हाँ देखू यो फोन कर दे। देखली किया की गलती के नहीं है गलती तऽ फोन केना नहि काटतै? सुनो न की मैं अब की करबी, हल्ला गुल्ला कहिए के की करबी? कुछो नहीं। आँय कुछो नहीं। सुनो भैया हे देखो बुढ़ के चलि जेतै ने तऽ तोरो पैर लागि जेतै, कहतै की बात छै। दूर लागि जेतै तऽ लागि जेतै, मगर हम नहि, ओहिसँ बढ़िआँ होत कि हम मरिए जा फांसी लगा के, से नहीं होत ओहन से। फैलाओ नहि तऽ जिंदगी भरि बोझ बनि के हमरा कोई कपार बात पर नहीं रहत। भैया हे देखो my कते दुख सुख काटि कऽ दुनू भाई बहिन के पोसलक। हाँ तू किछु कऽ लेबो तऽ ओकरा की जेतै? ओकरा तऽ कतौ से मिल जेतै की गे my? हाँ हेरे ते करते कर। हाँ आ छिना जेतै my के बेटा आ भाई अथी बहिन के भाई। भैया तऽ उ केना रहतौ? नहि दाइ, उ रहतौ घरमे तऽ हम नहि रहबो, सबसे नीक हम मरिए जेबो से ठीक रहतौ। तऽ भैया हे मोरे खपै के नहि छै। नहीं नहीं। बुझलो तू जेना ओकरा रखबो ओ अपन तेना रहतै। हम ओकरा नहि रखबै गे दाइ, ओकरा से हमरा नहि बोझ बना के रखे के है। उ चलि जेतै से नीक होतै, आ नहि तऽ तू सब रखबा तऽ रख, नहि तऽ हम फांसी लगा के मरि जेबो जो। भैया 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 नहीं करहो। नहि, हम भैया, फांसी लगा के मरिए जेबो जो। देखी ओ भैया भैया, बाप रे मेरे दौड़ गई, बाप रे बाप। भैया हो ओ भैया वेन कम नहीं कराओ, बाप रे ये मैं गे ये मर गेलौ भैया गे। भैया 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 की भऽ गेलै भाइ, की भऽ गेलै? तोरे वो जाके तैना भेल। की भऽ गेलै रे, की करियै?